एते देर से बैसल छियै की रे कुछो बजै नहि छै आ जकरा में पंचायती बैठेने छी से कहाँ ओ तो तू ही आर देलक समय घर में घुसिया के फुसुर फुसुर बतियाई के तो अब निकल तो अपने टाइम पर ने है, दोसर के काम नहि छै टाइम पर निकलते बाबू कहा ने का ए, तू सार, मंत्रालय से गृह मंत्री से पहिने आदेश लेते सार कान भरि देते तब ने निकलत ओ से बात है गधे छै नहीं आके बचवा आके बचवा के था है पता न है ए तोरी भाला में अपने हूँ सब पर पंचायती में ओ निकल ना हम गया हवा घरे में घुस गई लोग के कामे नहीं तो तू बजबे नहीं कर छा रे गरुआ सब चीज फटेले त हमरा कोनो चीज के टेंशन ए नहीं है सार साउसिया से तू मंत्रालय में ल ले पूरे साला ये प्रति बच्चा की चल ये तो पहाड़ उठा के धो दे सब बा तोर फोन दुनिया के सबसे ठीका लेन छा तू है बुढ़वा कहा ने कहा कथी लागी पंचायती बैठे जो आप रुका ना तो बुढ़वा के फोन आयल है बुढ़वा के वने फोन कथी लागी पंचायती बैठे जो अंगना में तमाशा केला लगेने छो हम तमाशा लगेने छी तो के तमाशा हम लगेने हम दुनू परानी बुझलिया ना ना हम दुनू परानी बुझलिया ओ भैया हो पंच के बता के अहाँ सब एना जे झगड़ा देखो, करब काका हमार छलफल केने छी बुझला आप जे बात है से हम तोरा कह दै छी बाबू कह दिया अरे रे सारे काका हो के भैया हो तो देखी जो देखी जो अच्छा भैया रुक रे कहा जा ना छलफल जे भेल से नहीं कहिया जेठ भेल छोटा बैसाख भेल ऊपर हो होशियार चल वरना हम अपना दुनू भाई में छलफल कर लेने छी बुझला आ सब कोई के जब मंजूरी है तो कह हम सुनाबै छी हम हाँ तो सुनै भी नहीं तो केना होते सुनाइती तो हमने पंच बुझती की हाँ, सुनो सुनो ए, रेडी मंगा दे छै माइक में फूक देबै ए। फुकबे कट गेलै भैया। ओनी आई छी ओते रे कही कन का मुंह छाप के बसतो ओ झपना अपना के कह करी लोल बंद कर तो अपनो के लोल बंदे है देखै छ देखै छ देखी जो देखी जो छोड़ दे देखी जो ए रे जाब हम सब बात एतबे है हम तो पंचायती करे के तू ना देख कबावा बाबा, मार ई एगो कल है हाँ। आ एगो ई टॉयलेट हमर सारा सामान फटा गेल हमरा चित बुझ गेल जे बात है हम साफ खोल के कहै छियै ठीक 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 आब रे गेल एकेटा कल एकेटा टॉयलेट है आब भैया कहे हम कल नहीं रखबे तो हम कहै छियै हम टॉयलेट नहीं रखबे ऊ कहे हम टॉयलेट रखब तो हम कहै छियै हम नहीं रखबे मतलब बात नहीं मिले के आब तू सब जेना करबह छल फल कऽ दह की असगरा भैया केना ई जे कहै छै सही बात एकदम है सही बात है आ ई सार सब जे जाइ झड़ा फिरेला तऽ तीन तीन घंटा में झड़ा फिरे है कि सुति रहे नींद पड़ि जाइ है हमरा बुझाइत रहैया की ने की छटपटाइत रहै छी हम हम एगो बात बजिए पंच के फैसला सुने से पहले हां बजा ना केना ना बजबा बजा हम दुनू दियादनी अपना अपना में एगो सर सलाह करने छी कहिए कि नहीं कही ना दो तू ही तब बहु लागी तोरा हम लकइयो दो कोई के बजा के आनो की तो हम ई फैसला ले लिए हम दुनू कोई कि 3 दिन हम दुनू प्राणी जइबै 3 दिन भैया दीदी जइतै आ एक दिन बुढ़वा जइतै ए एक दिन बुढ़वा मात्र टॉयलेट में जेते आ 6 दिन कथी 6 दिन कथी तोरा मतार के कोचा में जाके फिरबै कि मुंह पे जाके वो बात बा, नहीं बाजू। आराम से बैठ किया हमरा सास के बारे में एक शब्द नहीं बोला ए ये न निर्णय छै सार ये न खेला निर्णय खर्चा नहीं होबा जोर ने तू हां हां त की करबा की करबा की के मंजूर की हो फैसला नहीं है मंजूर तो कहो तो टॉयलेट में ताला लग जेती ए, टॉयलेट में ताला केना लगतै तोरे बाप हो ना हाँ। आय, आ तोरे बाप हो ना हाँ। तो दुनू गोटे जे मिला जुला के जे जकरा जाय देबो टॉयलेट में एक दिन कोनो बात भेलै ए मन्ना बुढ़वा ने के होए। झड़ा फिरे हाँ। हमरा परानी बुते नहीं हो तो ए जैसे फैसला नहीं करे तो बैठ के कोई ओकर नौकर साफ करे वाला हे तो सुन सुन बेसी लबर पानी नहीं कर ए एक भाई टॉयलेट राख एक भाई एक कल राख हाँ तो ठीक है पंच के बात मान लिए 3 दिन पहले हम यूज करबै 3 दिन के बाद वो यूज करते हां अच्छा भेले हम भैया के बात मान लिए मान तीन लिए। दिन हम बादे यूज करब हां हाँ कर ही पड़तौ आ तकर बाद 3 दिन दूध तू कल ल लेबही हाँ तीन अच्छा, दिन कर ठीक। लेबै। बोले का करे पड़ती कि हाँ, हाँ, नहीं ला, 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 भैया अब बाबू अपन अपना बारे में सोच लेते हां अपन जदी चोरी चाचा अरे बाबू के बात ही बाबू जानती ना तू कैला सोचबे हम कैला सोचबे कह देले पर सोच लेते पर समय मिला कर चलो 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 ला हे तोरा सबके जे हत चल ना। हम दऽ देबऽ लेकिन अपना हु सबके मारि गेली मुँहगरहा पंच छी अपना हु सब आय मानि गेली अपना सबके ये सब किछु केली धेली हम आय एते ई टॉयलेट के जे प्रचार प्रसार भेलै तऽ बनबऽ मे पूरे हम अपन लगा देलियै जोर चर संपत्ति लेकिन अहाँ सब के नींद कऽ देलियै 3 दिन उ आ 3 दिन उ कथी एक दिना बुढ़बा कथी ओहिमे जाके सर सफाई करतै आ 6 दिन कथी बुढ़बा करतै बैठल हबो हटबो नहीं कोन गई हमर पार कहिया जल्दी चल जाए 3 दिन भारी पड़ गेल है लाउथ ए ओना कथी पटकै छ माल जाल छियै त केना के का त लाउथ न लाउथ लाउथ माल जाल जखन सजा गाड़ी में आबि के आने के उझेल दैया उझेल दैया आ ई कथी कथी करै छ रोटी नहीं देखाई रोटी है रोटी आ ई कथी ई सुखथी ई कथी है त घर में तरकारी नहीं त सुखटी नहीं दी त कथी दिए आइए से कहाँ आई है जहिया से जे तोरा पालो में एलिए ग परसू से यहाँ बेरिया रोटी भोर रोटी साँझ रोटी आ फेन आइ भोर में रोटी बेरहटिया में रोटी आ फेन साँझ में रोटिए हेतै। त मांस लऽ के धऽ दिए बूढ़ वृद्ध है त रोटी नहीं दी त कथी दी हम खाए लगी इनका पुलाव बना दी पुलाव। हे उ पलाव फलाव जे है ने अपन मतार के दिया आँखि नहीं देखने है ने हुर तक हम छे ई चुगल केला खेतै वैष्णव बैरागी के कहाने मौस खिबे ही मौस आ पलाव। त कैला ई हिनिन भिनिन करी से कहत ना हमरा हिनिन भिनिन ई रोटी करी नहीं छियै। त कथी दिए दे थेत भऽ गेलियै उ खाइत खाइत चिपल रहैया दाँत नहीं मजबूत आब ए ई। दांत नहीं भागो आ खाई के एकदम है खाई कटलहार में दिया गाड़ी में धर दे लाओ नहीं खाइते त लाओ ला दिए हे लाबा ने त भूखो लागल रहे बा नखरो कटित रहे बा बिना मतलब के। नखरा कटे छी सार के बेटे खराब निकले तऽ पुतोह के कथी कहबै सार जन्ने रहते एहन सार बहु सार रहते तऽ सार के छड़ छपिया राति में सार के नून सटा देतियै सारे दुनिया में रहतियै ने सार हमरा एहन भोगऽ पड़ती। अरे बाप रे बाप केना कऽ कऽ अबैत रहै कि ना है केना के हम अबै छी कि तू जाइ जो केना के के साफ कर लो साफ कर लो कते लागल से साफ कर ए त लागल ह लागल ह हम पाइनो नहीं धर देखो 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 ए ए, साफ आ कह दे जियो साफ कर चुपचाप आइ तोर आइ तोर पालो खत्म हो ना साफ कर के लाबा पालो खत्म ही तो वक्त कह दे जियो भला आदमी के काम होता साफ कर ना त बेइज्जत बेइज्जत दूरे परानी के कह देबो हम ओ कह दो तो बेइज्जत नहीं करबे साफ कथी कर लेता ई कथी करबा अपना त नेरिया हो नहीं नहीं ए सर के नकली होता होता जाओ तो ना नहीं मौके ही वक्त के केना ने मां के जो गम के जो मिश्री खाइ ना जा से गमक तो नहीं गम की का दुनी दोसर के गम के एकर का दुनी मिश्री खाइ है चुसते लोग नाक फाड़ देल की केना के जाऊ केना के जाऊ बाऊ बाऊ रे बैठल न जति सार हम केते झारा फिरब जते झारा फिरब न बोलते मुंह दे के बोकराइए जति रे दादा ओते ओते आ रे ऊपरे छताई है गरई माछ जका ऊपरे छताई रे दादा। ठीक है ठीक है जेहले न जी गलता कल की ना सार हम 3 दिन में यह न घिना देब यह न घिना देबै जेहले न मुंह से सुरक्षित ताले न उ साफ होतै। ठीक है साहब जेहले घिनाबै छी ओहने हम घिनबै सार हम गेट खोले के झाड़ा फिरू कि गेट लगा के फिरू। आ कते नीक फोटो लगै छै। आब भगवान के घर में राख क आ डेली पूजा करबै तब हमर पक्का नौकरी लगबे करतै, एकदम पक्का लगबे करतै। काका हौ कतऽ धरफड़ल जाइ छै? ए जाइ छी मैदान करे रे। मैदान करे जाइ छै? आ कहलियो तोरा घर के हाल खबर की ह? ए तोरी भला में सार केला पूछ देला घर के, हमर पूछला ना ठीक हो घर के केला रे ओहन निर्णय तोरा सब कहियो देली ना 3 दिन वाला। हाँ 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 हाँ। तैयो घर में बाप रे बाप टॉयलेट लावे कल ला हाँ। गुहा गिंजन रहे छै दुनू टा केने घर में कथी कहियो रहै के मन नहीं है, लेकिन हमरा जे एको दिन क देला ने हाँ। तो हम अपन खाइ छी आराम से रहै छी आ तेहन से भेल तराक सिना बाहर निकलि गेली। एकटा बात कहियो हाँ। कुपातर धिया पुता तू जन्मै नहीं छा बुझला कि नहीं? आब कथी सोच के जन्मेलियै? सोच के तऽ भऽ कोई नहीं जेतै जन्माबै एहन। को सोच के तऽ कोई नहीं जन्माबै छै, लेकिन हम देखलियो तोहर एको पाई के वैल्यू नहीं करो तोहर दुनू बेटा। हमरा तऽ कथी कहियो छो ना बूढ़ भऽ गेली तऽ हम बेलाय भऽ गेली, लेकिन एकटा चीज तऽ हो होशियार छन। हाँ। जे बात है संस्कार तोरा में लेकिन कूट कूट के भरल। आय हो काका संस्कार हो तू तो कहै छलो कि हमरा में संस्कारे न है, तो आब कोन संस्कार के बात करे छा? रे शशरी माथा तोरो ने हेतो कतबो किताब रट लगा छ रे मारहानी जी सरस्वती जी के देख क आ सरस्वती जी के फोटो ल जाय छ ने हाँ। ओहि दुआरे कहलियौ ग। हौ काका हौ नौकरी के लागी हम कते परेशान भेल छी। हाँ। तो सब आदमी कथी कहल के एगो सरस्वती भगवान के फोटो घर में धऽ ले आ ओकरा पूजा पाठ कर आ पढ़ाई लिखाई कर पक्का नौकरी लागि जतो। ले है तोरी बुझाइ लागि जेतौ। हाँ, हाँ, जो काका, हमरा आशीर्वाद दा आशीर्वाद दा। एकदम एकदम भरि मन आशीर्वाद भेलो जो। ला काका ला। ले। हे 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 कतऽ घुसले ये मरे कतऽ घुसल जाइ छ? आय केकर पालो से याद नै छौ? जोर से कैला बजै छी हे कनी जाइ छी दिन देखार कतऽ जाउ बड़ी पेट में गुरगुर करैया। गे my गे my दिन देखार कतऽ जाउ से तू सोचबा तोरा पालो में हम एको दिन घुसलियो। दीदी हम कॉम्प्रोमाइज क लेब जाय दुनू अखनी में रह दो हम नै ओते कॉम्प्रोमाइज करब। दीदी करू झरू खाइ में बड़ समझगर लागल से खा लेली 3-4 पीस जाय दू ना अखनी मात्रे। जरूरी नहीं है, हम नहीं जाय देबो। अहूँ के टाइम आज से बात फेर नहीं बिसरू, दिमाग में घुसा लू तब देख लेब अहूँ। हाँ नहीं हम सात 16 कर्म करवा देली तब फेर कहब। अब हुआ, अब रुक पहले बात हम फरिया लै छी। कौन ओहन कहियो हमरा समस्या पड़ती तऽ तोहर पालो रहतो तऽ हमहूँ जइबो। हाँ ठीक है, लेकिन साफ कह देब। हाँ अब महकैया नहीं ज्यादा दीदी, ये हक दे तो महकतै नहीं। बढ़िया कऽ लेलियै, काल्हि के दिन में एकरा फाँट में रहतै टॉयलेट आ हमरे कहूँ लागि गेल तऽ हम कतऽ जैती? भने सट्टा पट्टा कल छी, खाली बुढ़वा ने की हेतै टेंशन ही ना। देख। अरे दादा रे दादा, ए ए बाप रे बाप, के गेल रे? अरे दादा रे दादा, रे रुपचन, रुपचन रे, रुपचन छा ई बुझाइले असकरुआ रे रे सार सुति रहल जाय में जा करे। अरे के माय के माय, ई तऽ बुढ़वा क्या बात छी, एकरो अभी आबऽ के छलै। रे रे सार रे रे खोलियौ की रे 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 खोलबे की तोड़ियौ सार? आय अते दिन से कॉलेज चला कॉलेज, लेकिन आय ओभर भगल पूरे चौड़ी चाचर में लोग भरल है रे। गे माय गे माय, केना कहिए कि हम छी? ससुर के कह में लाजो लगैया। बुढ़वा चलो नहीं जाइ क्या टटिया एक घंटा से। रे रे सार रे रे निकल न रे, निकल न रे सार, निकल न। हाँ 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 हाँ, एकरा तोड़ देबो तू गेट के कि तोड़ देबो? गेट के तोड़े ना ना, हमरा टॉयलेट लाग गेल। हां ये उछानर पर वाली, उछानर पर वाली है। ए के क्या है क्या गेली सार ओइ में? का देखे ने बुढ़वा का जी के गेली नहीं गेली। रुपचन में रे, रुपचन में छे, रुपचन में कनिया गेल है तऽ ई सब रे चित रहैया बैठल। कनिया कनिया गेल है। हां आप जे तू कहे दे जो पर बेटा बेटा रुपचन बेटा, अभी केकर पालो है, केकर पालो है अभी तक? आइए के तू कतर है, तू कतर है। अरे दादा रे दादा, हम ही कॉलेज चल जा। तब केकर पालो है? ये बुझली अपन सबके पालो है, अब महिला है, अब लाग गेलै। महिला है त गारंटी लेने छी हम, ठीका लेने छी, हमरे पालो में ओकरा लागी छै, ओकरा पालो हो छै त तारा मार के रख जो। ये तब कथी करबै? अरे रोगी में हम कतऽ दादा जेतै? रे कॉम्प्रोमाइज जा कर ने बाबू। कॉम्प्रोमाइज त जा के निकालते तब न ओइ में के है नहीं रुपचन माय हो रे रुपचन। कनिया है तऽ कते बात रे हे कनिया गेले घर जो, हम कले पर बैठ जाइ छी। दादा दादा कनिया है, इज्जत कनी बाहर। अरे दादा, एगो टॉयलेट है तऽ सबके साथी करऽ पड़तै। जा न त जा न, चौड़ी में चल।